हम जाब केकरो टोक, हमरा अपने हेबे रोक। यदि हमर पोती अपने तरकारी कटिया की भेलै एकरा? पोती गे गे मुरही है आगे। कथी? अपने कथी भाजा बनबै छै? हाँ, अपने से भाजा बनबै छै जेना ऐसा। गेदैया गे, अपने से कैला बनबै छै गे पोती? आ मतार कतऽ गेलो? सुतल है, उठेबो कैले त नहीं उठलै है। से बात अच्छा ले। हाय हाय, हम पूछै छियो, एक ठोप के हमर पोती अपने से भूजा बनबै छै आ तो सुतल छ, एक रति तो ओकरा नहि चाय करै छ, तब कहै छै कि सौतेली मतार सौतेलिए होइ छै। माय, कहाँ एलियै हमरा जगाबै? हमरा तऽ कनिको आँखि लागि गेल गो। हे, तोरा नहि जगाबल? उ पोती हमरा कहलक से जगाबलिए बहुते आ तब नहि जगल हुआ। एकर से एकर कर जो हमरा नहि काटि देलक, भाजा नहि बना देलक। माय, ओतनी पिताओ, हम जाइ छी। हाँ, जा जल्दी। ई खाइते खाइते चर्बी एकरा चढ़ि गेलै। ई साय है एकरा फूल के बिछौना, दूध के उठौना कदी कादनी कहलक जे हमरा कहाँ कहलक? लन काटि दै छियै। हटो ऐसा अरे चीरा, हमरा गोर हाथ नहीं देने भगवान, हम अपने बना के खा लेब। तोरा सुतनी नहीं याद है ना? जना सुतिया। कैला ओना बजै छै बेटी? लन काटि दै छियौ। तू हमरा बेटी नहीं कह सकी छे गे, ताई कै ना सुता जाय। गे पोती, बनबा दही ना। नहीं, हम एक बाजी कहै छी नहीं तो दोबारा हाथ नहीं लगवा दै छी, बुझले? आब नहि सुतबै, ला ने बनाबै। नहीं, नहीं बनावे के जरूरत, हम अपने बना ले। आ छोड़ दा, उ जिद आ गेलै। जिद पकड़ै छै तऽ अपन जिद पूरा करै छै। तू जानै छ, एक बेर उ बात बची आ दोबारा उ कुछ नहि करै छै। कान में ठेकी पड़ि गेल हो। तऽ हमरा कहाँ चिन्ह दै है? तऽ कैला ओकरा पित लहरा देलियै तऽ तू केना कर देतौ? डराइत जे रहैया आ देने काम के न काज के दुश्मन अनाज के मूड़ी पर हमरा पड़ि गेल। पति करू वाला बनबै छी? करू नहीं बनबै छी ना तऽ हमर दिमाग झनझनाइ लगे रही है। हे, तऽ कनिका हमरो दिहे। हाँ, लचे ना, ले ना। भूजा बनो ना कर कर जल कर। बनैते छियै नहीं, खैया नहीं बाद में। कर कर नहीं बाज, हमर हाथ कटा जैते। हम कर कर नहीं बचू, बनेने रह, हम आबै छु हाथ गोड़ धो कऽ। हाँ तऽ जो ना, के रोकी उ तोरा? तो हम का रोकबौ? साउथिन के बेटी, घरे में रहबे, निकल ना, बाजारो उसरि जेतै। आइले। बजर गिरौ धोक ला जल्दी से। जाइ छी बाजार। हैं? तऽ हमरा ला कथी तोरा ला? हुकरैनी बंद कर। एगो गला सेट लऽ लेब, सोमवारी करे जेबै। ये गला सेट गई? ऊँट वाला मुंह में गला सेट शोभता गई? कैला अजगुत के बात करै छै। तोर बूटा सब कोई लऽ लेलकै, हरियर चूड़ी लऽ लिहे। देख, हमरा ओते टेंशन नहीं दे। केने मारबौ ला त गुरकेबे भगेबे आ दोसर के आनि लेबै। डमरू एगो सटा में जाइ है तो चारि गो लड़की लाइन रही लगल लाइन में। ओरी भाई, ओकर चीचा जे दैले नहीं तो तोरो भरि दिन में 3 बेर कटबो, 3 बेर जोड़बो। ए, हमरा ला बकवास नहीं कर। कही त कर लेबे का? नहीं कुछ लेबे, जो। नहीं कभी? नहीं। जो जो, सौ दिन के बेटी, हमरा मालूम है हमरा कथी कथी पसंद है, से है लऽ आएब। हम ना करी। गे गे गे, घर दुआर नहीं हम जे रोड पर बुआ के खाइ छी? तोरा बाप के रोड लगायल से ना बजै छी ही। कते ऐठल छी तू गई? नीक बात कहै छी तऽ दिक लगे हौ। तू हमर नीक बात कैला कभी? नीक बात कैला कभी गई? बाप रे बाप, बुझि गेलियौ गे। ले, आइ दिन से नहि टोकबू तोरा। तऽ जोना के तोरा टोक के जाइ हौ जे हमरा टोकी नहि, जकरा माँ के टोकी छी। जो ना, तोरा गे कथी गे। टोकी छै? जाइ छी ना, का धकले छी हैं? तऽ जो ना, जो ना, भाग, भाग। चलि आबी, एक इंच के छौरी नहि हमरा जी के, तऽ छौरी नहि जो। यौ। कथी भेलै? कथी भेलै? बैठू ने पहिले। कथी भेलै? हम कि ना आइ हमरा फेरो बात कहि दे। फेरो बात के नहीं कहि देलक? कथी कहलियै अहाँ से ओकरा? हम कुछो नहीं कहली। हमरा के आँखि लागि गेलै। हाँ। आ ओ भूजा बनबै छलै। ओतने बात है? हाँ, सिखा दही। छै बेटी के काल भरे थपरे थपरे पीटतौ। कैला ओना करी छै तू, हम कथी सिखा देबे एकरा के? अब ये त फुसुर फुसुर कर छै कान में कान जोड़ क ई। अभी अपना कथू बतियेली? कथू नहीं बतियल रे, अब ये छमकी के नाम नहीं ले लिया। हमारे लिए तो दोनों चुप नहीं भागल है रे माय रे दहिना। ओकर एक तो मतार मर गेलै, ओकरा के है के है देखता? ओना नहीं बच, ओना नहीं बच, कुछ कौन दाग दू तोरा बेसी पीत लड़े लेता। तोरा तो से मानू दबा दे एना क के मर जाइब। हमरा नहीं कहू छै बात। गई गई कथी? अहाँ के अहाँ जाओ। कथी? तू कैला ओना कूदै छै से कहता आय? रे हम कूदै छी, उ छौरी के जे हाथ काटि लेतै त के ओकरा दवाई कर देतै? हाथ केना काटि लेते हैं? उ दूध पिया बउआ है, अब उ सब बात बुझे काम धंधा नहीं करते कहीं का कहीं का तो केना होते से कह? हाँ तो तू अब बर्तन में लगा दिए, दुकान में लगा दिए, अब नौकरी करता है, तोरा कमा के खियातो हम जाने छियो ना। तू माने नहीं छी ओकरा, तोरा दिल से उ निकल गेल हौ। गई गई ओना नहीं बाज, गई ओना नहीं बाज, तू है ओना नहीं बाज, लोग कथी कहते? लोग कथी बातो? तू करा छे केकरो बात कह दै छी त के कथी कहतो? तोरा तोरा सब बुझे छौ त तू केहन छे नमता छे। बहू जहिया से भेलौ त बहू के बात छे, बहू चिन्नी हौ मताई पिन्नी हौ। तारे त्याग नहीं उठा गए भाग। हाँ रे हम आग उठबै छियौ, जो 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 रोज गेलौ एक ढकिया फूल लक अगरबत्ती लक जो आरती उतारिए जय बहू करिए जा। तू कहा कथी चले एकरा के दिमाग में क्या नहीं गेलिए? हमर बेटी है तो हमरा चिंता नहीं है, केना अपने घर के लोग बजे है, सब पागल है। जहिया से हमरा बियाह भेलैया तहिया से ई घर बुझाइया हमरा लगी पिजरा, कोनो शौक नहीं पूरा होइया। सुप्रीपुर वाली भौजी, ये सुप्रीपुर वाली भौजी भागा खैबै? ई त सुतल रे भैंसी। बुआ नहीं छी सुतल हम। कथी भेल? भाजा खाइ छियै? भाजा खैबै? भाजा खा नहीं खेबै हम भाजा। ना लू ना। नहीं खेबै हम, सवेरे खाना खैने छलियै, खाओ अहीं। ये भौजी अपना टोला में केकरो से ना हबे मिलान, अहीं से केटा मिलान हबे। लू ना अहीं के लागी भाजा बना के ले लिया। गे बुआ कते मेहनत केलकै, ला ओकर खा लै छियै। बुआ हाँ कहलियै अहाँके मम्मी मानदान करे कि नहीं? आइयो झगड़ा लगा देलियै। दिया वही झगड़ा लगा देलियै। हम अपने से काटि ले चपटी के सामान आ झगड़ा लगा देलियै, आ हमर दाई देख लेलकै आ झगड़ा कर लगलियै। भन्ने एनाहिते करू, अहाँके कहियो ने उ देख रेख करत तऽ अहूँ ओकरा केला देखऽ चाहब? हमरा देख रेख करै है, हम नहीं देखऽ चाहै छी एकरा। अहाँ बढ़िआँ करै छी, अहिना अपना बस में राखू मतार के, नहीं तऽ अहाँ बाबू के फुसला के आ कतौ चलि जायत बाहर। हाँ हर पप्पा है जे हर मम्मी के बात करी पप्पा खप्पा केहन हमर कसीम है। तऽ सेहे तऽ हमरा नहीं सोहाय हर पप्पा। हम बुझै छी अहाँके पप्पो हब ओहने, एक तऽ भल के दाइ हब ने जे माया करै हब। हमर दाइ चलि जेतै दुनिया से तब हमरा तऽ मारि देतै। तऽ मारबे करत के, तऽ वही दुआरे कहै छी करा शासन में भी राखू मतार के, बुझली? ओही दुआरे ले भौजी हमरा घर में कोनो समस्या पड़त अहाँ ला आबि ना तऽ हमरा सिखा सिखा देब। तऽ कैला नहीं हमरा ला आबि तऽ हम तऽ सिखाइए देब कि एहन चिकन देखी तऽ हमरा हम कोनो बात कहब ना तऽ दिल से हम कहब। माया करै छी कि नहीं करै छी अहाँके? हम करै छी। तब एक तऽ बाप ओहन भऽ गेल आ से सौतेली उठा के आनि देलक। अपन मतार रहै है तऽ केहन माया करै बेटी के, तेहन सपनो में माया करत अहाँके कहियो नहीं। हमर ई हमार बड़ माया कर रहल। अपन माय? हाँ अपने माय तऽ के? उहे तऽ अपना माय के विरोग दोसर रह जाय सतवा कठवा कहियो नहीं अपना लेखा करत। हे छमकी है कोनो सामान जे चिकन बनत ना तऽ बाटी में धऽ के चोरा के धऽ लेब आ बाद में खा लेब, बुझली? है धर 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 रे जा जा खा खा बचियो आउ, खा। पै हो पिया। नहीं नहीं एना एना कर छलै खाओ। छमकी हम जाइ छी। जाइ छी आ साँझ में घूमऽ चलब चौकपा? हाँ तऽ आइ जा चलब। जाइ छी। जा आबि साँझ में। हाँ जाइ छी, bye bye. Bye bye. Bye bye. केहन चिकन देखी तो अतने टाके हैं आ सतमा मतार चलल घर में आ दुख भोग ही कथी करू। अते कहूँ भीड़ रहलै बाजार में, दिमाग खराब भऽ गेल हमरा। भैया कथी है? बाजार में ला यानी कान कहै छी पूछबे करै छै, एहन बात तऽ नहि कहियौ। अरे बाजार में तकारी जे बिकाइ तऽ तकारिये के हल्ला होतै ने? आँय सर, हमरा लग ओहन बात पूछबे तऽ ओहने जवाब देबू। ए तोरा लग पूछबो करो तऽ खाली खराबे बात कहबो। आँय दिमाग के रे सर, पहिने नीचा देखना गोबरिया गेलै के छिया के आँखो की बात छ। तोरे टोक लगली तऽ महि गेली। तू हमरा केला टोकले रे? आँय सर, मौसा लगबू हम? रो भैया, हमर मौसा मरि गेल छै, तोरा मौसा कहबो हौ पेटे फोड़ि देबो अखन ते हम। ए लबरो इने कर के कहि दै छी। तोरा लग हम लबरे करै छियै। केला हमरा टोकले रे? ए पूछि ले कि बाजार में कथी उछल के लागि ओना बजबो। जो चुपचाप ल हम जेबे करै छियै। पागल इंसान कहीं के मारबो ओखने एके अथी जे कहि दै छी। एक तऽ बाजार में हमरा दिमाग प्याज गेलै लाभ, प्याज है एखन कम या सस्ता गेलै, आ से प्याज वाला प्याज जिका छलै मुँह ओकर आ भाव लगबै छलै आरी सँ सारी। मन तऽ होइ छलै चपले चपले मारी, लेकिन इज्जत के सवाल छलै, लोक सब टुकुर टुकुर ताकऽ लगतै जमाइ के माँ। हमर रूपचनमा एहन कसाई भऽ जेतै से हम जिंदगीमे नहि सोचि सकै छी। हे भगवान, केहन भऽ गेलै? बहुएके बात करै छै, एक रत्ती नहि कहै छै जे बेटी हमर एना। बाकी हवा पियै छी गै, पी पी एना मरि जइबे। ए तू हमरा से दूरे रह। कैले कथी भेलौ से? घर बिगाड़ू आदमी नहि तऽ। के तो या गै, हम कथी के घर बिगाड़ू छियै गै? के घर बिगाड़ि देलियै? कैला तो एना बजै छ गै? देख, जै काम से आयल छै तै काम में सोच बजो, हम अपने टेंशन में छी। कथी के टेंशन में छै? कोना कोन टेंशन हो? 1 मिनट में हम हल कऽ देबू टेंशन के। ए तो तेना भगवान छै जे टेंशन उड़ा दे। कोना काकी कहना गै, बच्चा की हो धंधा ओना तो हमरा नहीं है, कैला मन उदास करने छै कह ना। रे बौआ, रूपचन के तो तू तऽ जानते छी। जानै छी की तोरे तोरे सड़ै छै। ये तो ये आलू घंटा ऐसे तब तोरा कहै छौ मरद, हमर बेटे हेतै से की ओकरा कहै छै पर। ये अब समझ में एलौ। हमर घर वाली बहुते बात कहलकै घर में। सबके जानकारी है, टोला मोहल्ला में हमरा घर के बात सबके जानकारी है। आहा, कते नीक रहै छमकी, देखी केना चमचम करे, आ ओकर माता कते सुंदर रहै, आ से भगवान उपरी लोग। रे बौआ, तोरो मान दान बड़ करू। ओकरा लागी तऽ हमरा छन छन छाती फटैया से ओ पुतोह के कैला हमरा भगवान लऽ गेल, कैला नहि हमरा लऽ रहल। उ कते सेवा करै छल हमरा दिन राति। आगे काकी, कतौ कतौ सुनै छी जे रूपचन बड़ करै हो। आँय एहन कोनो बात नहि शिकायत के सुनै छी। छौरी के सरकारी में से नाम कटा के कंप्यूटर कोडिंग में नाम लिखा देने हो। अरे बौआ, से सब में कोनो कमी नहीं रह देले है, लेकिन मौगी के बात उ खाली करे छै। हमरा के चल कट दबा देबौ। बाकी तू टेंशन नहीं ले, मरद मरद के बात है बुझले। हम फरिया ले हम केला मारबै, बात से मारबै। देखी तो टेंशन नहीं ले, घूर फिर कर बुझले। घूर फिर नहीं करबे तऽ टांग में गोर के ठिया भऽ जेतौ। रे तो हम घूमते रहै छी के कतऽ बैठे छियै, एखन का बैठ गेलै टेंशन से। अच्छा जो जो, हमहूँ जाइ छी। रहू बुधियार बुझले, ताहि दुआरे मिलाइए कर, हम समझेबै। हमरा पोती पर कोई खोखियाते तकरा हम छोड़ि देबै, कटहबा फिर नील लचैक जबै। हमर बेटी अखन तक सुतले है। बौआ गे बेटी, ई ट्यूशन के टाइम भऽ गेल, उठ ना। ये गई साँझ पड़ि गेली, जो ना जल्दी कनके देर रह गेल ट्यूशन के। बेटी उठ ना, उठ ना, चल ना, उठ ना। भगले सब भाग अइला हमरा उठबा कला पाँच बीच हमरा। बेटी टाइम भऽ गेलो, जो ना पढ़ नहीं जेबही। जैबी कि नहीं जैबी से तोरा मतलब हौ? आय हमरा टाइम था है, कते बजे जैबै आ नहीं जैबी। ठीक है बेटी, तो जो ना टाइम भऽ गेल। हम अपने देख लेबी, जो ना। अरे बेटी उठ ना जल्दी से, कते चिकन लिया सुतल, 5 मिनट आरो सुति लै छी। छमकी के मामा केला मिस कॉल करने छलै, फोन लगा के देखिए। हेलो चुट्टीपुर वाली दीदी छै। हाँ रे हमही छियौ। कोनो कोनो बात कला मिस कॉल केने छलै? गई मिस कॉल मारने छलियो, हमरा भगनी घरे केकरो फोन नहीं लगी सार सबके। आ कहलू केना है हमर भगनी छमके? कथी कहियौ हम रे, जेहन रखने रहै छलै मतारा माया करै छलै तेहन नहीं हो अखनी। हम बुझै छियै गे, ताहि दुआरे तऽ हम तोरा लए फोन केलहुँ। कैला कोनो दिक्कत दऽ रहल है से? दिक्कते है कि भूजा उजा अपने बना के खाई है आ रोटी उटी सब अपने बना के खाई है। मतार रहले कोन ओकरा फायदा रे? कथी हमर भगनी खाना बनबी है? ठीक है राख के फोन दीदी। सार सबके जते चर्बी जे चढ़ि गेली नहीं, सार सबके आइ छोड़बै, कटबै सबके आइ कटबै। हमरा भगनी के ई सब दुख देने है। खाना बनबी है नाइन भर के भगनी के छम छम करे वाला उमेर में खाना बनबे। बुझाइयो एकर मामा गरमा गेलै। आब जे एते ने एकर मामा तऽ महाभारत होती घर में। हम तऽ बुझै छलियै छमकिए के हाल समाचार बुझेला फोन केने छलैया। कोर फुट्टा हमर मर्दबे कहैत रही बीच में नहीं या, तऽ हम कथी करू? लेकिन से सही बात से हम कहबे करबे ने, छोड़बै थोड़ी। या मोर गेल ले जल्दी ला ना पानी, काया चढ़ गेल हम। ले बेटी। ला आर कुछ आनि दिया। लेबी तऽ कहू नहीं जो ना। तो रौदा में नहीं जइहे। तो हमरा ज्ञान दै छिया, गेला कि नहीं गेला? ऐसा सिखबक चलि अभी रही। रोदा में जाय पड़ी कि नहीं जाय पड़ी हमरा अपना बुद्धि ई देते, हमरा बुद्धि तब हम मात्र सिखबै, एना नहीं सिखबै। मूड खराब करी हम। बेटी गे बौआ। कथी? गे ट्यूशन नहीं गेले गा? हम नहीं गेले, हमारा माथा दुखाया। हैं माथा दुखाया हम? तो कथी? काऊ गरम माथा है ने सब दिन तोरा माथा दुखाया? तो कथी? अरे बा काम ने धंधा आ टेंशन होयो ना टेंशन। पापा बेसी हमर दिमाग नहीं खराब कर, गेला कि नहीं गेला ये सब? गे हम ही दिमाग खराब करै छियै। गे पढ़बी लिखबी नहीं तऽ केना के कहै छलियै हम बैंक में काम करब, तऽ केना के ओहि कुर्सी पर बैठबे? बैठबे नहीं। केना के? केना के पढ़ के। तऽ कहिया? काल्हि से। सुनै छियै? आँय कतौ मत है घर में कतऽ रहतै? देखियौ पढ़ू ला कहै छी तऽ केना हमरा सब मुँह लगबै? हम कथी कही एकरा? हम हमहूँ कहली रौद में जाए। एहने धिया पुता के तऽ कहै लोक सब बाप जेठ। हे बेसी हमरा बुद्धि नहीं सिखाबे हे। देखी तो देखी तो केना मन बुझाय अखनी, कते मन चढ़ गेल है तो बेटा बच्चा के। एकर मामा बुझते ई बात? एकर मामा बुझते? सार के कहैत रहै छियै तऽ कहते हमर भगिनी या ना वो ना। देखी अखिन से केना लड़ू अपना और जने भीन होते अपना और से ही हम तो हिस्सा लेते। कहै छियै, हम कहै छी तऽ माय कहै बोले हमरा पोती के देखी नहीं चाहिए। बुढ़िया देने मुँह नहीं लगाओ, छोड़ दियो। बुढ़िया देने मुँह लगेली तो बुझू दिन खराब। चलू नहीं जते परत नहीं हम तीर देबै पैसा। छोड़ दियो छोड़ दियो, पहले माथा दुखाई एकरा तीर देबै हम, तीर देबै सर के जते पैसा ने हम सब गिन देबै। 10 लाख रुपया भ गेल है। अच्छा जाओ जाओ नहीं पढ़ू। जे अभी है जे माथा खराब कर लगी हबे, मन पीते त ममे घरे रह जबी, छोड़ देबी एकरा सबके। देखियो अत बेटा के बच्चा अपना सबके कते बुराई करिया, बोल ममे घरे रह जबी। छोड़ दे हमरा बुझाया एकर कान माइये भरे त और के भरते। अहाँ टेंशन नहीं लो, बात सबके छोड़ू। है भगवान देखे ना अपना। अब अपना बेटी सब बेसी मानी छ तो यो कहि सतवा कहला से कुछो नहीं होते, कहे ना बजला भुकला से कैला छोड़ दियो, भगवान सब देखे। बात करू ला हमरा अथी कथा है। सौतीन के बेटी एगो सामान के केयर नहीं करैया, जकरा वैया सामान दैयै तकरा वैया बिसरि जाइ। मारबै हम ये सर दुलारुआ छी। गोर लगै छी। खुश रह। केना हेतै? ठीक है रे सर, एना जे भूमियाबै छी हट एक एकटा आवाज देबे। मरियो सर अलियै तऽ मारबे करबे। केना हाल खबर सब कह न। तोहर हाल समाचार केना छौ? घरे में तऽ बहु केना छौ तोहर? हमर हाल समाचार मस्त ह, आ हमरा मायो बाबू के मस्त ह। आ तपन कहा ना तब ना बहिनो के हे सर देखै छी छोलनी अखने दागि देबौ जे बुझि जो। रे सार हाले खबर तऽ पुछलू आ कथी हम कहि देलू आ ले तोरा लगी माफे दुलरुआ छै ना तै दुआरे कहि रहले है से कह। रे सार रे गिरबै कथी? हेचकेरेत लग कैला अइलियै से कहियो। हैं सुनलियै कहाँ दुन हमरा भगिनी के बड़ दुख दै ई सारबा। है दिमाग में गुह तू भरल हो। रे सर कहाँ कुछ है कैला 10 रंग के सोचैत रहै छ तो। है सार जाबे दुख नहीं देती ताबे केना चारि आदमी कहि देती हमरा। गे दैया गई छौरी के कते करे है जे हम सब देखै छियै। कथी देखै छी? जखनी जे चीज खाय के मन करे हे माछ खाई त माछ लबे रूपचन। ए सार त जे चीज देखाई उ होय ना है या जे होय ई सार से देखाई ना है। कैला एना बजै छै एना कर हमरो ल चल न ओइ घर तक। भाग सार तोरा बैठाय पर गाड़ी हम न बजर गिरो धो के ल चल। रे भाई तू बैठ के सार हाथ को ल छुल चल न प्लीज ल चल जमा जमा देखी ल चल न रे सार चुतरा निकल देखी देखी गे दैया सार जा उतर उतर सार हम नहीं जेबै। कैला ओना कथी भ गेल है? भाग सार हाथ में मिलो प्लीज हे सार दुनू पटांग धर के बैठबे त बैठ नहीं तन हम चिड़िए देबू टांग ल बैठै छियै बढ़ियां जकाँ बुझल टांग दुनू पर आराम से।